तऽ बोलते नहि तऽ हल्ला करबै तब ने सुनबै कि मने मने सुन लेब। कै रुपये दै छौ? कै रुपये लेबै? मैं हो ओना कला कर छा। अरे देखाबै छी तऽ। ये, एना देखबो ने, लाभ हम देखै छी अपने से। ओना नहि पकड़ू ने। आह, लिउ ने एकदम घर में के ये सब। सुनू ना। या आइली बतियाइ छली कनी मोबाइल पर। ये, हम मोबाइले पे लागल रहत। घर में के सब झोला झाड़ू सब जाए से बस चुटकी में। ई वाला देखियो। लिउ ना। हाँ ये। है। हे झोल झाड़ू आ नाक में के नकटियो साफ भ जाए। नाक में के नकटी के लाउ न कके देखा दै छियै। है तो कनिका नीमन से बाजा न तू। सएह तऽ। आ ई अहाँ के लगे कोन जरूरी है से कहू तऽ? ये ऐसे बढ़िया से झरा जाइत रही झोल सब। ऐसे बढ़िया से झरा जाय छै झोल सब। एको गो कचरा न रहत घर में मालिक। आ ई वाला लऽ लै छी, बिना कुर्सिये के झरा जेतै। ओ अहूँ कनिका चुपू आ अहूँ के हम समझाबै छी। जहिया ई सब नहि रहे तहिया केना लोक सब घर सब सफा करे से कहू तऽ? आँय बाहर लग नहीं सफा करे। अयो भाई साहब, हाँ। तो जहिया जे नहीं रहे तहिया जे सफा करे, हाँ। तो सफा कम हो या बेसी लगबे करे। अहाँ बेसी बुझै छी, कहू ने कि हमर सामान केना के बिका देते दुआरे गप मारै छी अहाँ। यौ, हे ई सब छोड़ू ने। ये लेबै हम तऽ। हे, आ कनिका नीक से पकड़ू ने, एकर अथी जे है से नोचतै। ओहिके मतलब खराब है, ये डुप्लीकेट वाला है। दू तोरी के डुप्लीकेट हम आदमी है ना छे, डुप्लीकेट सामान के ना रखबै। नीक से पकड़ियौ ने यौ भाई साहेब, नीक से। ओ बुझली, ए सुनू ने हमर बात सुनू ने, छोड़ू ने ई सब। हे, कथी ला ढौआ आ खर्चा समय बर्बाद- समय पर भाई साहब हवो के काज करत। हाँ हाँ, हमरा घर में पंखा लागल है। आ वहू से जे कनिका अहाँ के बुझा दे, एहिमे जे है से दाढ़ी कटे वाला फेन लगा देगा सटाक। बहुते काम करैये। हाँ, हे अहाँ अपनो दाढ़ी काटि लेब, ओकरे बात में चलै हमरा छी। दाढ़ी से। हे, दादी चलू। हे भाई एक साहब, यौ। बड़का कंजूसवा है। हे, अहाँ अपने दुनू प्राणी झगड़ा। उ भंगा वाली किनल के हमहूँ किनबे जाओ। तो भंगा वाली किनल के या फंदा वाली जे किनल के या ये सुनू ना हमर बात। अहाँ के जाइ छै बांस में से एगो बड़का बत्ती बन पतरका सूता बांस काटि के आने आ ओही में बांधि दे बारहन आ ओही लऽ के झाड़ैत रहब। ई कंजूसबा कहीं के उ सब जना सब मांगत जब से हमरा दू हम झाड़ब ना। अरे मांगे के जरूरी रही, अहाँ के एहन बना देब ना। ए झोल झाड़ ले जाए से नीचे से अहाँ एकदम माथा ए के झोल झाड़ि देबै। झाड़ ले जाए। काज होते लऽ लू ना। हँ, कते रुपया पड़ै छै सब से कहा तऽ? आ एकरा पड़ै 250 रुपया। हाँ। आ एकरा 200 रुपया आ एकरा 150 रुपया। न, ई वाला लेबी हम, ई वाला। आ 200 रुपया। हो बा, आ ये एतबा टा के 200 रुपया में जे लेबै तो 200 रुपया में कै सास तरकारी यौ चलतै? भाई साहब, देखे में मात्र एतबे बड़का लगैया। ई सु- आ काम जे है से पूरे एते बड़का करै छै। हे, तुम हमरे बरनी खर्रा सब रखवा से नहीं होता ना। देखो, कंसम में देखे में घुसिया पड़ देबा। गई है। देखबै छियो भाई साहब, देखबै छी। चलू नहीं लिखे। हम आए, हम किनबै। किनबै? यौ केना अहाँ के घर वाली धिया पुता जकाँ ठुनकैया। हम एहन बना देब ने कि लोग सब अहाँ से मांगे है। कैला से हम किनबी जा। आई 2 दिन में खराब भ जेतै। केहन बात करै छियौ महाराज, 2 महीनो में न खराब होय। तो सुना, दुइयो एकटा काम महीना कर। चलती हो। 2 महीना के बढ़िया से रख 2 सालो चलत। सुना, हाँ, तो- सुना, सुना, 200 रुपया कल जी बिहान ल जिया चल। हे यौ भाई साहब, हे। बिहान ले पैसा दे। हे, सीधे झाड़ू देखै छ, बिहान ले जाए। देखै छी झाड़ू? तो बिहान ले ले सीधे पैसा। खोचार दे मुंह में। तो सुना ना, सब दिन मुंह ना कान आ बीत है सब दिन बजे के मतलब कथी? या है मुंह, या है नाक, या है कान आ या है पाइप। हाँ तो बेचे के हो तो देबा तो दाम। सीधे भीतरी में घुसाबा एकरा या नया नाइरबो। हाँ। बोली ने तोहली में ला बिहान है या। तो जा लके। हाँ, तो जा जा। हाँ, चलू, चलू। हाँ, तो जाओ। चलू, चलू। हाँ, चलो। दोसर दिन लेबा बैठवा ना है। कंजूसवा एक नंबर की है। हाँ, चलू। 200 रुपया ना है, कहा दूरी कहे जी फ्री में बियाह कर लेने है। ए झोल झाड़ू ले जा, झोल झाड़ू ले जा, ए झोल झाड़। रुका ना, बगीचा सुरसुराल कथी? जी कहल जाओ। केना छो? ये हाँ सब रंग के है। तो केना छो सब ठार कर ना। हम ठारे है, लियो ना, एकर दाम है 250 रुपया। हाँ। आ- बहकै छो, संभरे नहीं छो। हाँ, आ एकर है 200 रुपया। आ पकड़ू हे। आया आ एकर 150 रुपया। तो केना झाँटै छ? ना देखाबै छी, देखियौ ना। तो दूरो से देखैबा केना झाँटबा। आ लियो ना। जा आइ हो ई कथी झाड़े वाला ई ये मुंह कान। मुंह कान झाड़े? हाँ, अपन झाड़ू, घर वाला के झाड़ू, बेटा के झाड़ू, आ कहियो कहियो तोरा सन सन आदमी नहीं, हमरा संसर के तो झाड़बे करू, आ साँझ के भोर के सास ससुर के सेहो झाड़ू। तो ऐ हो ई छोट के ही केना चार में पैबै? बड़का या लेब ना। ना, ओहि में तो ये तो फलकल नहीं छो। ना, ई देखियो तो दामो जाय जाय से कम है ना। एकर दोसर काम है, एकर दोसर काम है। ओकर कोन काम? एकर जे है से भीत ऊपर का जे है, हाँ। छत में से झाड़ू। आ एकर? आ एकर जे है से नीचा के बरेरी झाड़ू, आ एकर एरी झाड़ू। हाँ, तू तो सनका। नहीं नहीं, एकर बरेरी आ एकर एरी आ एकर छत में के ऊ। केना छो दाम तो कहन ना। कहली है एकरा 200 रुपया, आ ये बड़का के 250 रुपया, एकरा 150 रुपया। हो दुकान में तो 100 रुपया वहन बड़का के पूछे नहीं है, आ तू ये डुप्लीकेट ला के तो गाँव। दुकान में ये चीज ना मिलत मालकिनी। तो ई हर एक माल दाम होतो ना। अरे बा, हर एक माल वाला दुनिया गेल है। देखियो गरी छो। साफे न गरिया। नहीं गरी छो, छिका दै छो। नाक में घुसती तो छिकाते ना। एगो बात कहियो, हमरा ना विश्वास हो चला, हम नहीं लेबो। है अब ये ते अपना झोल झाल करी दे, 5 रुपया कम में करके ले लू। ना ना, हम दुकान से लाए, अब दुकान में 2 रुपया महंगो दे। हे दुकान में ठेका, दुकान के चीज ही। हो दुकान में ब्रांडेड बिकाई है, आरू गारू ना थुखेरू ना कर ई। है बहनी पर 10 रुपया कम में करके 100 ना ना। रुपया में देबो तो दादा ई। 100 रुपया में ये? हाँ। जाओ। तो जाबे कर। आ जाओ। तू जा ना, आ जाओ, जाओ। तू जा ना, मुंह हमर पर है चिकन। चिकन नहीं त 100 रुपया के सामान ले, 100 रुपया में खर के झाड़ू तो मिलबे न करिए। हां, कैटा लेबा? आई- एक सौरी लेबा देबो। 100 रुपया में आओ। लो। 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 कथी के चलवा दुकान पे तो लो करी ये छ। झूठ बोले के एगो सीमा है। 50 रुपया झाड़ू दही लेबा। आ, जाओ जाओ। ई जाओ, हम ना लेब। करैया इहे कीटा व्यापारी कहने, हम सब न कहने छी जिंदगी में हे, कहियो। जाओ ना। केर बक बोलै छै। चेनबे के हम बजे छी कि आ, हमरा देरी पर से भन भन नहीं कर। हे रोड पर बजे छी, आके घर में ने घुसे गेलै या जमाना चन चन बजे छी, हमरो ये भैया चन चन बोला। ए जबान संभाल के बोला से कहि। जमान संभाल के बोले छी, एकरा गाड़ी पर ये बोली खराब कर दे रहा, जमावरा करैया। हे आइयो। आइयो कथी है? आओ ना ता देखै छी, आओ। आइयो कहा दुनी हे झोल झाड़ू ले जा।